जिंदाबाद जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, केजरीवाल जिंदाबाद, केजरीवाल जिंदाबाद। इस बार का नेता रहेगा केजरीवाल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद, झाड़ू छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, झाड़ू छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद। क्या है आपका, क्या प्रॉब्लम है? ये रोड टूट गया है, पब्लिक सब पूरा है जाने के लिए तकलीफ होता है। आपका समस्या मेरा समस्या, रोड टूट गया तो 1 मिनट में हम रोड को बनवा देंगे। चलिए बनवाइए, एकदम बनवा देंगे, आप टेंशन मत बनवाइए लीजिए। पहले। पिए लिख लो इसका क्या प्रॉब्लम ठीक है, बोलते जाइए, अपना नाम बोलिए तो। हाँ, कहाँ से कहाँ तक नंदन रोड बनवाना है? क्या नंदन साहनी। ठीक है, नंदन साहनी। और कहाँ तक रोड बनवाना है? कुंडल से लेके हाँ पुल पर। अच्छा ठीक है, चलो बन रहा है। चलो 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 ठीक है, चलिए। और कोई कमी है? बस यही कमी है मेरा रोड में। चलो ठीक है, हो जाएगा। जिंदाबाद जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, झाड़ू छाप जिंदाबाद, झाड़ू छाप जिंदाबाद, जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, ललमुनिया भाभी जीतेगा। जिंदाबाद जिंदाबाद, हेलमेट छाप जिंदाबाद। आप लोग खाली वोट लेने आते हैं यहाँ। इधर आइए, इधर आइए, इधर आइए। आपको गरीब का जितना गरीब है सबको आपको हम धनिक बना देंगे। सब लोग ऐसे ही कहता है, सब लोग ऐसा कहता है ना भाई साहब। का मालिक रहते हैं। आपका कमी क्या है वो बताइए। देखिए सामने में देखिए क्या कमी है, पूरा आपको नजर में दिख रहा है। एवरी दाम हमको जीतेंगे तो पिचिंग बना देंगे। हाँ, ग्रेवल कर देंगे। पक्का पक्का पक्का। सब लोग ऐसे बोलता है। लालू को देखे हैं बना कर चल गया जेल। लालू के बात छोड़िए ना, आपको हम जिम्मेवारी जीतेंगे जनता, आपको पिचर हम बना देंगे। जितना वोट देना है आप लोगों को हेलमेट छाप में दीजिए, ठीक है? अगर जीत जाएंगे तो हम सब ये रोड का ग्रेवल कर देंगे और गरीब से जितना होगा वो घर बना देंगे। पूरे गरीब का आपको हम पालन कर लेंगे। पक्का। हेलमेट छाप जिंदाबाद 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 जिंदाबाद, हेलमेट छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, हेलमेट छाप, हेलमेट छाप। जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, ललमुनिया भाभी जीतेगा। सुनिए, इधर आओ। क्यों तुम मन को छोटा करके बैठे हैं? क्या हुआ बाबू बोलो? स्कूल नहीं पढ़ते हैं। अच्छा, स्कूल नहीं है आपके गाँव में? अरे स्कूल तुम्हारे गांव में नहीं है? नहीं है। अच्छा बच्चे, टेंशन करने की कोई जरूरत नहीं है। अब हर पंचायत में हम 2-2 स्कूल बनवा देंगे। चलिए ठीक हर है, पंचायत में हर घर का एक भी बच्चा को मूर्ख नहीं होना चाहिए और नहीं रहने देंगे हम। चलिए मेरा जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, जिंदाबाद जिंदाबाद, ललमुनिया भाभी जिंदाबाद, हेलमेट छाप जिंदाबाद, जिंदाबाद बस करो, बस करो, चुप हो, चुप हो, चुप हो, चुप हो, चुप हो जाओ, शांत हो जाओ। आइए जितने भी मेरे पार्टी है सब बैठो। बैठो बैठो। अरे बैठ जाओ भाई साहब, जितना है हमारे साइड में वो सब बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, हम बात कर रहे हैं। अपोजिट झूठा वादा करती है पब्लिक से। देखो जनता अरे जितने भी लोग हैं, ललमुनिया को इसलिए उठे हैं। सुनिए, आज चलिए, आज जो फैसला होगा, जो किसको जो है सो जीत है, किसको लेकर मिलेगा, सब चलिए अंदर। देखो ये तो दूसरा आदमी है, एक साल में मर जाएगी, आप लोग के लिए कुछ नहीं करेगी। खाली भाषण तुम्हारा है, लेकिन हम कभी पुरने 60 चौर साल के जिए। पद पड़ेगा, पुरने चौर के हाँ, हेलमेट छाप जिंदाबाद। जनता का धूर्त बनाती है पूरा पूरा धूर्त बेवकूफ क्यों बनाती है? नहीं, नहीं, जनता का तो अच्छे नहीं बेवकूफ करती है। बनाता है, आपको हमरा कहते हैं हाँ बेवकूफ बनाता है, बेवकूफ बनाते हाँ, हैं। बनाता है। हाँ देखो किसके पार्टी अरे में देखो, देखो। ये तो भर देना जो है सो बीड़ी धुकते मरेगी, जल्दी मर जल्दी जाएगी। मरेगी। आपको दारू पी रहा है, बियर पी रहा है, लीवर खराब हो लीवर जाएगा। भी खराब हो गया। हमरा सब पहले जल्दी बोल मेरा लीवर खराब होगा कि आपको तुम्हारा लीवर पुरना खराब है। होगा? हाँ, आपको ठीक। तो दूर नहीं करना है, जो जनता को उठाइए, जो आपको जो है कपार छाप को नारा लगाता है कि मेरे झाड़ू अरे छाप। कपार छाप आपको नहीं, जनता हेलमेट का छाप है। मुस्कान देखा अच्छा, देखिए। करके पाछू अच्छा, पाछू सुनिए। जिंदाबाद जिंदाबाद। नहीं, अच्छा, नहीं, करते हैं। अरे, जीत सुनिए। जाएंगे ना, जनता लोग हम सुनिए। जीत जाएंगे, हाँ, तो क्या करोगे? सबको हेलमेट देंगे। जनता उतना बेवकूफ नहीं है कि तुम्हारे पीछे वोट देने जाएंगे। सुनिए, अभी अभी फैसला करते हैं। हाँ। देखिए हेलमेट छाप, देखिए कोई नहीं बोला, झाड़ू छाप जिंदाबाद। ए, वो सब एक और बोला झाड़ू छाप। हेलमेट छाप। कितना पावर हुआ, मेरे मेरे कितना पावर हुआ, मेरा पावर रुक खत्म हो जाइए, जाइए। रुक जाइए। ये जो है सो बुढ़िया ये क्या जिताएगी या क्या जो है सो इसको मत जिताओ कोई। मेरे घर से ज्यादा बात है। अरे यहाँ बहस करने से कोई नहीं हो, कुछ अरे नहीं होगा। चलिए मुस्कान अंदर, देखा कर चलिए नेता अंदर। बन गया। चलिए। आपको हम 5 बरस से नेता बन रहे हैं। हाँ कुछ बन नहीं रहे किया, हैं। 5 बरस से बन गया, 5 कुछ बरस नहीं से। किया, 5 बरस से। दौड़ नहीं हुआ। चलिए आप देख लेंगे। मैडम जी, हम देख लेंगे। मैडम जी, चलिए। यो जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के लिए अखने सब्सक्राइब करू Mithila Don, Mithila Don channel subscribe करू ताकि कोई भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक कमेंट और शेयर जे छै से करनाइ नहि भूलब। और हाँ, एकटा छोट मोट विनती अहाँ सबसे कऽ रहल छी, अहाँ सब केहन टाइपके वीडियो देखे चाहै छियै से कमेंटमे जरूरे लिखब ताकि बहुत ही जल्दी अहाँ सबके वीडियो बना कऽ दे सकी, ताकि देखैत काल मनोरंजन हैत। और हाँ, एकटा और ध्यान से सुनि लियौ, अगर हमरा से बात करे चाहै छी तऽ हम बहुत जल्दी लाइव आबैवला छी, ताकि अहाँ सब हमरा से संपर्क बनाए रखू और लाइव आबैवला छी। जे अहाँ सबके बात हैत ओ हम आपसमे बातचीत करब। धन्यवाद। अगर हमर वीडियो से अहाँ सबके तकलीफ हैत तऽ ओहि लेल हम सॉरी माफी मांगै छी। एहन कोनो बात नहि छै, हमसब अहाँ सबके मनोरंजन खातिर, एंटरटेनमेंट खातिर ई सब वीडियो बनाबै छी। अहाँ सब एके दिल पर नहि लेबै, ठीक ना? नमस्कार। हे हे रुको रुको, यो जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के लिए अखने सब्सक्राइब करू Mithila Don, Mithila Don channel subscribe करू ताकि कोई भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक कमेंट और शेयर जे छै से करनाइ नहि भूलब। और हाँ, एकटा छोट मोट विनती अहाँ सबसे कऽ रहल छी, अहाँ सब केहन टाइपके वीडियो देखे चाहै छियै से कमेंटमे जरूरे लिखब ताकि बहुत ही जल्दी अहाँ सबके वीडियो बना कऽ दे सकी, ताकि देखैत काल मनोरंजन हैत। और हाँ, एकटा और ध्यान से सुनि लियौ, अगर हमरा से बात करे चाहै छी तऽ हम बहुत जल्दी लाइव आबैवला छी, ताकि अहाँ सब हमरा से संपर्क बनाए रखू और लाइव आबैवला छी। जे अहाँ सबके बात हैत ओ हम आपसमे बातचीत करब। धन्यवाद।